लाइव आबि चुकल छी। अगर हमरा सबसे कोई भी बात करबाक या तऽ प्लीज हमरा लाइव से जुड़ू और जे भी सवाल जवाब या हमरा सबसे कहि सकै छी, है कि नहीं चुनालाल जी? जी। और हमरा सबके वीडियो केहन लगे है ओहो के बारे में बता सकै छी। अगर अच्छा लगे तैयो, खराब लगे तैयो जरूर अहाँ सब बताए तो हम सब सुधार के नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी। हम ढोरायपुर के ढोरबा अपन बाबू के बेटा बुझियो और अपने सबके नीक नीक वीडियो बना बना के भेज रहल छी, अपने सब देख रहल छी। जेना अपने सब जे है प्यार दुलार आशीर्वाद दैत एलहुँ हन तहिना दैत रहू, ताकि नीक नीक वीडियो अहाँके बीच हम बना बना के भेजब और अपने देखल करब। जी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। हमर सबके आजकल वीडियो केहन लागैया अहाँ सबके? अगर अहाँ सबके नीक लागैत यऽ तऽ जरूर कमेंटके माध्यमसँ अखन बतायब आ लाइवमे जल्दी जल्दी जुड़ि जाउ। अहाँ सबके बीच हम सब कलाकार उपस्थित छी। अहाँ सब जे पूछबै से जवाब दै लए हमसब तैयार छी। जरूर अहाँ सब कमेंटके माध्यमसँ बतबै चलू की केना दिक्कत छै। अगर कोई दिक्कतो रहते तो हम सब सुधारे के कोशिश नमस्कार प्रणाम, हम छी झुनालाल। अहीं छी झुनालाल यौ? हाँ हाँ। वाह, अहाँ तऽ पाँच भेल छियै। बुझियौ यार कितना झुनालाल एक यौ। बार कहियौ नमस्कार। नमस्कार, हम छी झुनालाल। अहाँके नीक बुझाय तऽ कमेंट में बतायब। अहीं सब जनते सब द्वारा हम मेहनत के रहल छी। कथी नीक बुझेतै? वीडियो अहाँके हिनका सब पूछै छी ने कथी नीक बुझेतै? इहे बात कहबै ना। तऽ इएह बात हुनका सबके कहबै ना। नमस्कार सब्सक्राइबर बाबू, हम भऽ गेलियै अहाँके बीच चुल्हाई और हम इतने कहब जे जेनाहिते सब कलाकार के प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ हन तेनाहिते हमरा दियौ। और अगर हमरा अभिनय में कुछ दिक्कत अगर नीक नहीं लागे है तो कमेंट करू, जे कि हम अपने आप के कोशिश करब और अहाँ सब सबके इंटरटेनमेंट दे सकी। हमरा सबके बीच एगो और नव कलाकार छै। जी। गोर छू के प्रणाम करै छी अहाँ सबके। हम नया जुटली है, हमरो जा वीडियो के लाइक करू, कमेंट करू और अहाँ सब कमेंट में लिखू हम वीडियो हम सब कैसन वीडियो बनाबै छी सब आदमी। और अहाँ सब लिखबै, जे जे लिखबै हम सब ओना ओना बनेबै। जी बिल्कुल। पर्सनली अहाँके वीडियो छै? सब आदमी। सब आदमी के सब वीडियो। आदमी के वीडियो ओहिमे के हमहूँ comment- जुड़ल छी। हमर एक्टिंग केहन लगैया अपने सब जरूर कहब। जरूर। हमर एक्टिंग कैसन लगैया अपने सब जरूर कहब, हमरा सबके लिखब सब आदमी। और ओ हमें नव छथिन ताहि दुआरे। और एगो और बात हिनकर कहलाम छै, जेनाहिते सब कलाकार के प्यार प्यार दुलार दुलार आशीर्वाद दऽ आशीर्वाद। कऽ आगा से आगा बढ़बै ओना छी, ही हमरो आशीर्वाद दू, दुलार दू, प्यार दू, सपोर्ट करू। अहाँ सबके गोर छू के प्रणाम करै छी। अहाँ सब अपन आशीर्वाद बनबले रहू। हिनकर कहऽ के मतलब छै कि जहिना हमरा सबके सपोर्ट करके अहाँ सब आगे बढ़ौली है, हुनकर एनाहिते सपोर्ट करके आगे बढ़बै। हिनकर एक्टिंग केहन लगै छै ताहिके बारेमे अहाँ सब जरूर बताउ, है कि नहीं सोनालाल जी? जी। इएह नहि है? हाँ, तऽ और की रहतै। आ एगो और बात। आब कोन बात? हमर सबके वीडियो आइ काल्हि कनि दिक्कत होइ की देखैमे, मतलब हमर सबके वीडियो नीक नहि लागैया आजकल। हमर सबके कहैके मतलब इएह है कि हमसब धूपमे कड़ी मेहनत कऽ कऽ वीडियो बनबै छी आ अहाँ सब नहि देखै छी, प्यार दुलार आशीर्वाद नहि दै छी, ताहिके हमरा लागि के सबके हमरा सबके मनोबल टूटि जाइत रहै। छोट मन छोटा भऽ जाइए। देखू दर्शक बंधु, अपने सब जे रिलेशन हमरा सबसे तोड़ि रहल छी, रिलेशन के बना के राखू ताकि अपना सबके संबंध बनल रहतै और हमर वीडियो अपने सब देखल और करब। हमेशा ऐसे ही साथ में रहबै हम सब। अहाँ सबसे बेसी भी बात करके पता है बहुत अच्छा लगैत रहे। आ जब लाइव आबै छै ना तऽ मन करैत रहे कि हमेशा ऐसे ही रहो। जब जरूर। लाइव आबै छै तऽ पता नहीं चले कि टाइम केना के बीत जाए, बात करते करते समय बीत जाए, लेकिन पता नहीं लगे कते देर भऽ गेलै, है कि नहीं यौ? हमरा सबके तऽ वीडियो आ एकटा बात के हमरा पता नहीं लागि रहल हँ। कोन बात के? ए की कहै छै फोफी जी आइ सजल धजल किया हो चुनाव? अहाँके किया कहू तऽ? अहाँके किया कहू हम? आइ अहाँके किया कहू? बुझियौ गे खेलने खेला खेलने खेला खेलने खेला कहाँ गेल छलै हमरा सबटा पता छौ। कहाँ? हाँ? कतऽ गेल छलियै? गे सहेली के जे मटकोर में जे गेल छली डीजे पर नाच करे ला। हाँ। हमरा नहीं पता है गे। चोरी छिपे, चोरी छिपे हाथ उठा के कूद कूद के। अहे हमरा नाच चलावे है क्या? अच्छा। हाँ। कोन गाना पर डांस करिए? लुंगी डांस पर? लुंगी डांस तऽ अहाँ सब करबै। तऽ कोन गाना पर डांस केलिए कनि सुना दियौ दर्शक बंधु नहीं के। नहीं नहीं नहीं, वो शादी ब्याह में तो बुझते छी कि कौन कौन टाइप के गाना चले है। से तऽ जा। तो जब तक भोजपुरी नहीं चलो तब तक कोई कूदबे नहीं करते। तब तक ताहि कोनो दुआरे। बियाह सुधी हिंदी नहि गीत पर नहि करै छियै? आब ओहिमे के कहतै मम्मी के हमरा हिंदी गीत लगा दो। बुझियौ। जा हिंदी बैस तो रहत में बंद कर एकरा, भोजपुरी लगाओ। डीजे में होइ छै की जे लोक सब मम्मी जे सब छोरी सब कहत जे गंगा में एगो आदमी बहल, ओहि संगे संगे सब आदमी बहि गेल। हाँ। हाँ। आ सबसे बेसी मौका के छोट छोरे के कहत उसका हे जाके कहियो ना, जाके कहियो ना, ओकरा संगे संगे हमहूँ नाचब ताहि दुआरे। हाँ। हाँ। ताहि दुआरे अहाँ सहि धरि के तैयार भेल छी नहि? कियाकि हमरा नाचने बड मन लगे। बुझियौ, तऽ कम से कम हमरो तऽ गोपनीय रूप से कहितहुँ रुक जा, तऽ हम अहाँके की सहि कहू? धरि कऽ एहि मटकोर में शामिल भऽ जैतियै। गे बुढ़बो के तऽ कम से कम पूछि लीही। तो भंग बाबा के तोरा केना काका पूछे की से? करतै? जे सै के नहीं पूछलक से बुढ़वा के किया पूछते? हे के हमर से? बुझो। के हमर से? की हमर से? दूर जा, कॉल कर जा, जानने पहचान हम तोर मेहमान बनोबे। भैंसुर से नहीं पूछलिए तऽ? आइए हम अधला लगै छी भैंसुर अहाँके। छै कि ना उ? अधला लगै छी। नहि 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 बड नीक छै। अधला ई जे- कहाँ छी ई अहाँ? जे भेल कोनो हमर जेठ साउस भेल। हम अहाँके जेठ सास किया हेबै? जेठ सास आनी कि हमर दीदी, बड़की दीदी है। हाँ। अच्छा। तऽ अपने सबके बीच में फोफी जी अपन मुखार बिंदु से एकटा मैथिली गीत रखतथिन। हम चलू। हम दियौ। श्रोता बंधु के बीच में। की हाल है? किया कि मटकोर से अभी एलियै हम। हाँ। तो हाँ। हम गाना के लगाओ से। अच्छा, कोई हम अपन मिथिला मैथिली अरे के छी। जा, हाँ, जा। मिथिला मैथिली जे धरो। हाँ। यौ पहुना यहाँ मिथिले में रहू ना, यौ पहुना यहाँ मिथिले में रहू ना, जेहन सुख बा ससुरारी में, जेहन सुख बा ससुरारी में, ओहन सुख बा कहू ना, यौ पहुना यहाँ मिथिले में रहू ना, यौ पहुना यहाँ मिथिले में रहू ना। तऽ कहाँ हमरा मिथिला छोड़ के जा रहल छी? सासुरे में बड़ा मानदान होइए, हमरा सासुरे में बड़ा मानदान होइए। बुझो। और मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर, बुझियो। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल पान होइए, हमरा सासुरे में बड़ा मानदान होइए, हमरा सासुरे में बड़ा मानदान होइए। आइयो। आयो अखनो तक मानदान। इएह ने कहै वला छी। अखनो तक अहाँके मानदान होइए? एते बूढ़ भऽ गेलै बेचारा, पुरान लोक भऽ गेलै, तैयो मानदान अभी तक अभी तक हो रहल तऽ तऽ खुशहाल सबसे बड़ा नसीब में ससुराल मिलल हन। रो बौआ तऽ तोरा करला धरा के बाढ़ि देलकौ। नहीं, एहि दुआरे। आ हम जे रहती अहाँके साली ना, तऽ हाँ। हम तऽ की कहै छी, ई दुर्दशा करती कि घुरि कऽ अहाँ ससुराल नहि अयती। बुझी कहाँ बेसी दिन रंग में जाइ छै, कुर्ते पे धोती पहिर के चलि गेलहुँ। अच्छा। झूना लाल जी कुछ नहि बाजि रहल हन यौ, की बात छै यौ? आइ हाँ। किया ने खुशी छियै अहाँ यौ? हम तऽ खुशी छी। बुझल मने मने अहाँ खुशी हमहूँ छियै? गाबै छी। हाँ। कथी गाबै छियै? भौजी अच्छा। करू जोगार, आ? हम रह कुमार। बुझल। अहाँ कुमारे रहबै तऽ मतलब? कुमारे रहबै। अहाँ कुमारे रहबै यौ? यौ कतऽ से गा देलियै अहाँ? कम से कम सुर ताल मिला कऽ गबियौ। बात इनका एकर दोष ई नहि छै, दोष छै जे डीजे पर गाना जे चलै छलै तऽ ओहि समय आधा गाना तनी देर चललै आ लाइन कटि गेलै तऽ बेचारा जितने सुनलकै तितने गाबि देलकै। तऽ ओ बात अहाँ केना बुझलियै? नहि, हम पीछे पीछे छलियै। बुझवानी के पछोर लागले रहै छै ना? हाँ, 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 बुझियौ झूला चुना लाल। के रहै छै सब सुनै। नहि? आय। पीछे लगले रहै। की करबै, पछोर नहि लागतै तऽ चॉकलेट केना मिलतै? सही एहि बात। दुआरे पछोर लगले लागल। से मिलै छै। अखन जे छै अहाँके लगन पाती के समय छै और जगह जगह विवाह शादी के माहौल बनल छै, लोक सब विवाह शादी में एकदम जे है धूम मचा रहल छथुन। तऽ किया अहूँके मन करैए शादी डीजे पर करैके से? नचैया लोक, बैंड पर नचैया, आ विवाह शादी में लोक सब बहुत जे है चाव से लोक गेल, सजि धजि कऽ श्रृंगार पेटार कऽ कऽ और जे है नीक जकाँ जे है शादी विवाह के अटेंड करै छै। कथी करै छै? अटेंड करै ओहिमे छै। शामिल होइ छै। शादी में शामिल, अहूँके शामिल के मन करै छै शादी में? देखियौ, जनाना हम रहितियै तऽ जैतियै शामिल हुअ लए। कला मर्दाना नहीं जाइ से? मर्द छी, कोई आदमी नौता अखन तक देलक हन नहि। बुझलियै? बढ़िया भने नहि देलक, हम तऽ कहै छी भने नहि मन देलक। हमर बनले रहि जाइया। बुझली किया देता अहाँके लेकिन बिना पूछल कतऽ जाउ अच्छा बात ई छै केकरा से पूछ के जेबै आँय केकरा से पूछ के केकरा से पूछबै हाँ यौ लोक अबै ने निमंत्रण दिए ला या नौता दिए ला हाँ कि हमरा घरे जे विवाह शादी छै अपने के जे हे धू महाराज नहि तऽ अहाँ केहन बात बाजि देलहुँ हमरा नहि हो देतै नौता तैयो चलि जेबै नाश्ता लऽ कऽ चलि एबै बुझियौ सही बात केहन प्लेट लोक लए कऽ छी? लोक कहाँ से कहाँ तऽ? भागी तऽ भोज खाय लए नहि ने जेबै बुझो बिना पूछल हम सब जे नाश्ता पानी की जे है कुछो नहि पी सकै छी ठंडो के गिलास तऽ नहि पी बुझो कोई भीड़ में थोड़ी पहचानते जे के अपन आदमी छै के पराया छै सही कहै अहाँ चल के तोलिया ओढ़ि कऽ आ एहन होते कि तौलिया से जे घोघ तानि कऽ हाँ आ कतौ कात में बैठ कऽ ढाई से जे है एक प्लेट समोसा आ ओहिके बाद जे ठंडा पी ले तऽ ठीक रहत अच्छा हम्म ठंडा पीबे करबै अहाँ तऽ हम्म ठंडा पिए लो ठंडा हाँ, तोलिया समोसा झाँक लो आ निकल चलू चलबै अहाँ ये आ हो तऽ हमर चोरा के लेने आयब हम्म चोरा के लेने आयब जे ठंडा के जेबी में धऽ के लेने आयब बताइ छी बाँटे वाला बड़ा चलाक रहै है ओ बेचारा गिनतीये कऽ कऽ लायल पैकेट आ वएह हिसाब से वितरण करै छै तऽ कथी कहलियै नाश्ता के पैकेट गिनतीये से अबै छै 50 गो बाराती हाँ। रहल तऽ 60 गो बना आब कै आदमी छियै बाकी तऽ लोक हाथ उठेलक एना कऽ कऽ आब देखलक जे पाँच गो छओ गो है तऽ जो पाँच गो छओ गो लेने आओ तो से हाँ ओ तेना के अबै छै ज्यादा कहाँ से देते जे अहाँके दऽ देब तऽ अयो बुढ़बा अहाँ आँय अहूँ जेबै नाश्ता लै अहाँके तऽ वैसे भी कोई दऽ धिया पुता समझ के एगो चॉकलेट पकड़ा जायत हम्म, हम्म। भाय हमरा के पूछो छुछा के पूछा सब कुछ धिया पुता समझ के कोई कुछ दऽ जायत बच्चे यौ के झूला लाली। बच्चा लीलो होतै यौ कुछ रमन चमन दियौ ने आँय खामोश किया छियै अहाँ बुझियौ अखन हम बूढ़ के रोल में छी तऽ हम तऽ रमन चमन हम तऽ हमरा कहब भक्त रमन चमन वएह भेलै ने भक्ति भक्ति किया गबै कोनो जे भज दियौ लोकगीत दियौ गाँव घरमे जे लोक जे गबै छै कीर्तन भजन मे सिया फूले बढ़िया में ठारे कोई जादू न मारे सिया फूले बढ़िया में ठारे कोई जादू न मारे जादू न मारे कोई टोना न मारे कोई जादू न मारे जादू न मारे कोई टोना न मारे कोई जादू न मारे सिया फूले बढ़िया में ठारे कोई जादू न मारे सिया फूले बढ़िया में ठारे कोई जादू न मारे इहो गीत जे छै अहाँके कीर्तन बियाहे से संबंधित छै हाँ हँ जखनी राम सिया के जे मिलन होइ छै अहाँके फूल के बगीचा मे फुलवारी में फुलबाड़ी मे हाँ। वएह समय के गीत छै सही। बुझलहुँ तऽ इहो भेलै अहाँके विवाह संबंधित गीत हे बिल्कुल हँ चलियौ पर ढोरबा जी जी एगो बात जानै छियै की? केतनो मुर्गा बना लियो केतनो खस्सी के मीट बना लियो चाहे कोई भी सब्जी बना लियो जी जी जब तक ओहिमे नमक नहि रहतै तऽ टेस्टे नहि बुझतै अहाँके कहऽ के सही मतलब कहे के मतलब ई भेलै जे हमर सरजी के जे गुरुदेव छन गुरुदेव जे छथुन से नहि छन तऽ अच्छा नहि लागैया से तऽ सही बात कहै छै सही बात कहै छै कनि तऽ बिजी इएह छथिन। कोशिश करू जे कनि गुरुदेव के बोलैयौ जेकि हमरा बुझाइ है दरभंगा बाजार गेलखुन कि कतऽ गेलखुन हे, अहाँ कुछ कहियौ ने अहूँके बारेमे कहैया ई बेचारी एहन भरि पेट खीर खेथिन आ खा कऽ सुति देत खेथिन नहि खा के एली हन। हमहूँ इम्हरे छियौ सरकार बुझा देखियौ देखियौ बुझियौ अहाँ के आयो हाँ। देखियौ बहुते जगह छेका गेलै यौ सरकार बुझियौ आइयो आधा जगह छेका गेलै तऽ सबसँ पहिने कनि ज्यादा मतलब ऊँच भऽ गेल कनि एकरा सेटिंग करू तऽ कनि हम सेटिंगमे लागि गेल छलहुँ हम जते चलि रहल छल ओकरा सेटिंग कऽ रहल छलहुँ कनि एकरा उठाउ तऽ हल्का सबसँ पहिने जतेक दर्शक देखलहुँ हन जे सब लाइवमे जुड़लहुँ हन सब गोटेके हम प्रणाम करै छी जी एकरा सेटिंग करू हँ छोड़ि दियौ जतेक गोटे लाइवमे जुड़लहुँ हन सब गोटेके हम प्रणाम करै छी नमस्कार करै छी दर्शक बंधु अखन किछु हम सेटिंगमे लागि गेल छलहुँ ताहि दुआरे आबैमे किछु विलम्ब भेल आओर देखलहुँ बहुत गोटे एखन मैसेज कऽ रहल छलहुँ, कहल अहाँ सब लिख रहल छी जे मैसेजके जवाब नहि दऽ रहल छी, मैसेज पढ़ि नहि रहल छी, लाइवमे अबैके मतलब जी एहिके लेल क्षमा मांगै छी अपने सबसँ। जी जरूर कहलियै, अहाँ सब सही कहि रहल छी कि लाइवमे अबैके मतलब भेलै अहाँ सबसँ बात केनाइ, यानी हमसब अगर खुद बात करबै तऽ ओ लाइव नहि भेलै। तऽ अपने सब आब जल्दी जल्दी कमेंट लिखनाइ शुरू करू, मन के बात अहाँ सब शुरू करू और अहाँ सबके मन के बात के जवाब देबै। अहाँ सबके बीच अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा, चूनालाल, झूनालाल और फोफी सब गोटे तऽ उपस्थित छथि और सब गोटे के जरूर बात के हम जे जे अपने सब कमेंट लिखब और हम जरूर पढ़ब। रौनक जी बहुत बहुत धन्यवाद, अपने कमेंट करैत रहै छी और अहाँके सब मैसेज हम पढ़ै छी और जतेक भी वीडियो सब अबैया ओहिमे अक्सर हम देखैत रहै छी जे अहाँके अबैत रहैया, मतलब ई बढ़िया अच्छे से गाना सुना दीजिए ढोरबा जी। अच्छा बुढ़िया याद अबैया, कथी लिखने छलियै चुना अथी मतलब ढोरबा जी के गाना? जी जरूर ढोरबो जी के तऽ सब आदमी जतेक छथि कलाकार सब अहीं सबके लेल। विश्वनाथ विकास कुमार साह बहुत बहुत धन्यवाद अपने के। जो नए कलाकार हैं उनका नाम क्या है? जी जे नव कलाकार छथि हिनकर नाम चांदनी भेलन और अखन ई नया नया जुड़लखिन हन और अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दियौ हिनका और आगा से आगा बढ़ाउ। सीखै छथिन और चाहै छथिन अपना मिथिला मैथिली के क्षेत्र में काज करी तऽ जरूर रहतै। बलराम कुमार ओ जी, बलराम जी बहुत बहुत धन्यवाद। गणपति चौधरी, गणपति जी बहुत बहुत धन्यवाद, अहाँ देख रहल छी लाइव और सब कलाकार सब उपस्थित छथि। अहाँ सबके जे भी सवाल जवाब अइ जरूर एकर। राहुल मिश्रा जी, दीपक भैया आ गया मजा आएगा। बस एनाहिते छै, अहाँ सबके लेल दिन राति मेहनत करै छी और चाहै छी नीक नीक चीज सब बनाबी जे अपने लोग इनके बीच में अबै और देखथिन। चूनालाल जी, झूनालाल जी, ढोरबा सब गोटे के कलाकारी के किछु किछु हल्का हल्का चाह कम समय में ज्यादा से ज्यादा बात करी। जते आदमी लाइव में जुड़ल छी सब गोटे के प्रणाम नमस्कार और अहाँ सब ज्यादा से ज्यादा संख्या में लाइव से जुड़ू और मन के बात जे भी है शेयर करू और जे भी सवाल जवाब हेतै हिनकर सबके तरफ से। नीतू जी आप बहुत झकास लग रहा है बात करके सर। नीतू जी सबसे पहले अहाँके प्रणाम नमस्कार, अहाँके भी कमेंट हम पढ़ैत रहै छी और हर वीडियो में अहाँ जे छै से कमेंट करै छी और कलाकार के सबसँ सबसँ एक खुशी के बात दर्शक बंधु कि बहुत एहन गोटे छथि जिनकर नाम ली तऽ मतलब कम समय में मतलब नाम लेब तऽ समय ज्यादा लागि जायत, जिनकर हम हर हमेशा कमेंट पढ़ैत रहै छी जाहिमे देखलहुँ वीडियो मतलब केहना भी रहै कोनो तरहके वीडियो रहै लेकिन हमेशा कलाकारके प्रोत्साहनमे कमी नहि करै छथिन आओर कलाकारके प्रोत्साहित कहैत रहै छथिन कि बहुत बढ़िआँ बनेलहुँ हन आओर एहिसँ नीक बनाउ, सराहनीय बनाउ। ई सब कमेंट पढ़लासँ कलाकार सबके मनोबल बढ़ै छै आओर बहुत गोटे छथिन जे मतलब किछुसँ किछु लिख दै छथिन। दीपक जी हमको आ हुनका सबके हम बहुत बहुत धन्यवाद कहै लए चाहै भावो छी। भैंसुर वाला कॉमेडी बढ़िया लगता है कि भावो भैंसुर के रिश्ता के अहाँ खराब करबै सरकार? की कहै छी इएह भावो भैंसुर वाला सब बनेलहुँ तऽ एगो कमेंट लिखैया यौ अहाँ इएह खाली बनबै छै। यौ सरकार हम किया बनेबै? हम तऽ जे हमसब जे बनाबै छी कॉमेडी ओहिमे जे समाज के कुरीति या जे छोट छोट चीज गाँव घर में भऽ रहल छै हम तऽ उ चीज अपने लोगन के बीच में पेश करै छी कि ई पहिले देखबै छी जे गाँव घर में एना एना होइ छै भावो भैंसुर ससुर या जे आसपास और ओहिके बाद ओहिमे बतबै छी कि एहि तरहक अहाँ सब नहि करब जाहि तरहके वीडियोमे देखलियै हम, तऽ हम ओकरा बढ़ावा कहाँ दै छियै सरकार? फोफी जी बहुत आप अच्छे लग रहे हैं, नजर नहीं लगाओ, जल्दी जल्दी नेमो अथी मिर्चाई टेंग लिअ। और नजर में केकरो लग जाई। दीपक जी चुनालाल को लव स्टोरी 2 कब आएगा? चुनालाल के लव स्टोरी 2 देखियो हर लव के बाद सब होइ छै, आब लव के बाद सब भऽ गेलै तऽ स्टोरी 2 की बनतै? आब बियाहे वाला 2 आबि जेतै तऽ बनतै। अहाँ सबके जे फरमाइश है चुनालाल के लव स्टोरी वीडियो अपने सब देखने रही, प्यार आशीर्वाद देलिए और हिनकर पार्ट 2 भी बनायल जेतै। झूनालाल जी दिखाई नहीं दे रहे हैं, दिखाइए थोड़ा। झूनालाल जी सौंसे हेता ई देखै छी ई एकदम खोजि रहल छथिन डबल बेड, ई डबल बेड पर बैठल। कनि टाटा बाय बाय कऽ दियौ। टाटा बाय बाय। अहाँ कनि नीचा आउ, आउ कनि आउ, हाँ चलू आउ, अहाँ हिनका कोरा मे बैसियौ तऽ। चांदी जी के, चांदी जी के। चांदी जी के कोरा मे बैस, बुझबै बेगो बगले बैसल छै। कथी डर? हिनका से डर नहीं मानब। अच्छा अच्छा बाद में बैसल, एक मिनट और झूनालाल जी कहलहुँ देखियौ झूनालाल जी के अहाँ सबके बीच में अहाँ सब कहलियै नहीं, फ्रंट में अनै छी सब कलाकार के अनब। अच्छा एगो बात ई कहू कि मतलब ओ औझका जे एगो कॉमेडी छलै हन जाहिमे अहाँ बहू के लेल कबुला केने छलियै हँ तऽ कतऽ गेल छलियै नहाय ले अहाँ कमला का कमला कात में हिनका कोई कहलकै कि कमला कात में नहेबै तऽ अहाँके नीक कनिया भेटत तऽ ई गेलखिन कमला कात तऽ कमला कात में की केलियै डुबकी मारलियै डुमकी मारलियै तऽ हमरा काटि लेलकै कोकरा बड़े बाप रे। ई कमला कात गेला हिनका कोई कहलकै ओहिमे नहेबै डुबकी लगेबै तऽ अहाँके कनिया भेटत बेचारा डुबकी मारला आ डुबकी मारलखिन तऽ कथी काटलक कोकरा कोकरा कटला कतऽ कटलकै तऽ हाथ पाँचो औरी में तऽ डॉक्टर लग गेलहुँ देखबै रुकू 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 ई पाँचो अंगूर इएह पाँचो दुनू हाथ के देखै नहि दुनू तलहट्टी में हँ ई दुनू में कोकरा काटि लेलकै बुझलियै तऽ ई कोकरा कटला से जे छै से की भेलै यौ ओहिमे तऽ डॉक्टर कहलकै औरिये कटने पड़ेगा अरे बाप रे बुझियौ कोकरा कटला से कोकरा हम्म। डेंजर घाव भऽ गेलै ओ डेंजर घाव तऽ जी तऽ एहि तरह से ई बचि कऽ एला ओतऽ नहि यौ हँ हँ चलू कमला मैया के भला करता हिनकर विवाह भऽ चुकल छै रियल में ई हंसी मजाक के बात छलै और ई कॉमेडी के ई डायलॉग छलै हन ने कि असलियत असलियत में हिनकर विवाह भऽ गेल छै और कतऽ विवाह भेल यऽ खुटौना आगे परिचय नहीं बतेबै लोग सब पहुंच जेता और अहाँ सबके एगो और खुशखबरी दिया कि हिनका एगो छोट छिन सेहो आबै वाला छन और उ जहिया एतै तऽ अहाँ सबके लाइव एबै और अहाँ सबके बीच में शेयर करबै कियाकि ओहो छठियार के दिन में हाँ दीपक दीपक जी चुनालाल को बार बार क्यों भैंसुर बनाते हैं वीडियो में जी चुनालाल जी मरो अब अदालत में आइए अहाँ के तो बुलाहट कौन ये घरे में ठाढ़ रहिए ई चुनालाल जी भेलखिन ओ अहाँ के की कहै छै सलाई रिंच ई अखन ससुर बनल छथिन भैंसुरो बनै छै आ कखनो कखनो धिया पुता बनि कऽ बैसो रहै छै केना बैसै छियै यौ आ माय वाला केना डायलॉग बजै छियै अखन बुढ़वा के गरिमा के अहाँ बचा के रखियौ अखनिया अथी भेलियै अहाँ की कहै छै ससुर। ससुर के रोल में छियै जी हाँ बार व्यक्ति ये नई अभिनेत्री कौन है और इनका परिचय दीजिए जी ई अपना मिथिला मैथिली से छथि इहो दरभंगे से छथि और ई अखन जुड़ला हन नया नया हिनकर कैमरा के कनि और डाउन करू ई नया नया जुड़ला हन और इहो एहि फील्ड में अपन कलाकारी देखाबऽ चाहै छथिन अपन प्रतिभा के देखाबऽ चाहै छथिन बस आब अहाँ सब पर छै जे अहाँ सब हिनका आगा से आगा अहाँ बढ़ाउ सब सपोर्ट करबै तऽ हमहूँ हिनके सब लायक अहीं सबके लायक बनब जरूर अहाँ बनबे करबै अहाँ एक बेर I love you कहि दियौ I love you एते जोर से खिसिया कऽ ई जते I love you two ई हिनका सबसँ अहाँ जहिया प्रेम करऽ लगबै तऽ इहो सब प्रेम करऽ लगतै दीपक जी ढोरबा जी को बोलिए बढ़िया कथी छलै हन बुढ़िया याद अबै छै ये गाना गाने के नहीं बहुते देर से बुढ़िया अच्छा जुआन के बुढ़िया के किया याद है हाँ हाँ ई जखन बुढ़वा बनै छथिन तब ने बुढ़िया के याद हेतै यौ सरकार उल्टे गाना देल लेकिन अहाँके फरमाइश पर गा देथिन गाबि दियौ कनिटा कोन कोन सुर गेलियै हन अहाँ? गाओ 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 पूरा बाबा हैया ओ हो हो मच्छर कटैया कनि कुर्सी लो प्लास्टिक वाला हाँ आरतियो के नींद न होइया बुढ़िया मन पड़ैया जखनी हमसब बुढ़वा वाला भेष में रहै छी तखने ई गीत गबै छी हमसब बर्तन मोजे काल में जी बर्तन मोज करिया आ चूल्हा नहीं जे चला बुढ़िया नहि छथुन तऽ बर्तन ओहि बेचारी के जे कमी महसूस होय तऽ इएह गीत गबै छी हम्म। आया पूरा बाबा हैया मच्छर कटैया रातियो के नींद न होइया बुढ़िया मान पड़ैया बुढ़िया मान पड़ैया गे बुढ़िया गे कहाँ जागे तू नहीं चिकरू ज्यादा जोर से मकई बुढ़िया तोड़े के राति के मकई की करतै तोड़ के यौ ओढ़ा बन गेलै बड़ा बनबै ला चूनालाल किछु बाजू चूनालाल किछु बाजू अहूँ एक बेर मुंह खोलि कऽ गाबि दियौ बाजू। बस बाजू के मतलब अहूँ एगो गाबि दियौ हम्म किछु तऽ बाजू कनि एगो बाजि दियौ कथी लिख रहल छी अहाँ सब? मिथिला शादी का ब्लॉग बनाइए। केकर साथ? Ganesh Rai, Radhika ji I love you. किया? बुझल यौ। Radhika ji I love you. दुल्हन बनल छी, I हम लव लगा you दू। छै, बुढ़वा बनि गेलै तऽ एकरा I love you नहि कहबै हिनका? चलू, I love you to कहि दियौ। आइयो एक तऽ सरकार हम अपने चिंता में डूबल छी। से किया यौ? के यौ? हाँ। हे, हे। किया? से किया कहि दू? राज अपन केना बता दू? हाँ हाँ, कहि दियौ ने तब तब ने जे सब्सक्राइबर बंधु सब जे बात के आगा बढ़ेथिन शेयर सब कऽ। हाँ। दूध तोरी के नहीं ठीक कोई लिखने जतिन। बढ़बैया बात। लाल को बोलिए सुप्रिया का कथी के सुझेबे नहीं करै छै। कॉपी बहुत सुंदर लग रही हैं आज सतीश जी। आज ई वाला दी है। अरे नजर ने केकरो लग जे तो बुझे आइ नजर लागले छै, सब लिखे छै। कॉपी बड़ सुंदर लागे छै। बुझल गे तोहर रूप के रोटी में आइ नजर गे केकरो लग जे तो आ तोहर रूप के रोटी में एगो नेमुआ, एगो नेमुआ, दो चार गो मिर्ची लटका ले रोटी में। एगो नेमुआ, दो चार गो मिर्ची लटका ले रोटी में। हाँ, नजर न केकरो लग जाई। हाँ। नजर न केकरो लग जाई तोहर हुस्न के रोटी में। नजर न केकरो लग जाई तोहर हुस्न के रोटी में। एगो नेमुआ, एगो नेमुआ, दो चार गो मिर्ची लटकाला चोटी में। एगो नेमुआ, दो चार गो मिर्ची लटकाला चोटी में। लेकिन बड़ी दुख के बात है, हमरा पास चोटी है नहीं, चूड़ा मणिकांत बांधल जी है। बहुत बहुत धन्यवाद। भोला जी, बहुत बहुत धन्यवाद। विकास जी, बहुत बहुत धन्यवाद। राहुल कुमार यादव, राहुल जी, बहुत बहुत धन्यवाद। जते गोटे जुड़ल छी सबके प्रणाम। एनाहिते अहाँ सब चैनल के भी हमरा सबके आगे बढ़ाओ और एकरा लाइक प्यार दुलार दियौ। हमर सबके एक नव चैनल छै, नव चैनल छलै हन मिथिला धाम। मिथिला। मिथिला धाम ढोरबा चुनालाल कॉमेडी एक नया चैनल छै। ओहि पर में भी काफी सारा वीडियो मतलब रिलीज होइ छै, तऽ ओहि चैनल के अपने सब भी सब्सक्राइब कऽ लेब। मिथिला धाम ढोरबा चुनालाल कॉमेडी, ओ चैनल के भी अपने सब सब्सक्राइब करब और ओहि पर बढ़िया बढ़िया वीडियो बनै छै। दीपक जी, कुएं का पानी पीपल के छाँव में वाला गाना सुना दीजिए। कुएं का ठंडा पानी, ई बड़ सुंदर गबै छथिन फोफी जी। फोफी जी कनि सुना देथिन। फोफी जी अपना मुखा गणेश जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ बहुत कलाकार सबके हमेशा आगा प्रोत्साहन करैत रहै छी, आगा हुनकर बारेमे लिखै छी और अहाँके कमेंट हम हरदम पढ़ैत रहै छी। और हमरा अहाँके कतेक हम धन्यवाद करू कि अहाँ हमेशा कलाकारके सराहनीय वाला बात करैत रहै छियै कमेंटमे और आगा बढ़बैके बात। तऽ गणेश जी, अहाँ जहाँ कहीं भी छी, भगवान करे एनाहिते अहाँ जे छै से दिन दुना राति चौगुना करैत रहू अहाँ और सब खेलैत दनदनाइत। कलाकार सबके एनाहिते प्रोत्साहित करैत रहू और कलाकार सब भी अपन मेहनतसँ अहाँ सबके नीक नीक वीडियो देखाबैत रहता। और जे अहाँ स्क्रिप्ट के बात केलहुँ हन और जे अखन वीडियो के बात केलहुँ हन, तऽ बस अहाँ सबके दया दृष्टि रहतै तऽ इहोसँ सुन्दर सुन्दर बनेबै। और बस अहाँ सबके कृपा छै जे हमसब बढ़िआँ बनबै छियै। खेल नहीं खेला, खेल नहीं खेला, खेल नहीं खेला, एक बेर जरूर एक बेर कहि दियौ कनि। खेल नहीं खेला, खेल नहीं खेला। गाय छोड़ी गाय। की है ये? गाय, गीत गाबली कि नहीं आखिर? अब बुढ़वा कह के बेसी बात नहीं बकर बकर। खेल खेला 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 खेला, गीत गाब के सुना दी ने गाय। कनि ओ वाला गाबि दियौ, कुएं का ठंडा पानी। हाँ। कुएं का ठंडा पानी, पीपल के छाँव रे। कुएं का ठंडा पानी, पीपल के छाँव रे। रुक जाओ परदेसी, आज मोरा गाँव रे। कुएं का ठंडा पानी, पीपल की छाँव रे। रुक जाओ परदेसी, आज मोरा गाँव रे। महाराष्ट्र बिरार से छी हम सब परिवार। दीपक जी, गणेश जी, बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ के परिवार के भी जे सदस्य सब देखे छै, सब गोटे के प्रणाम, सबके नमस्कार करै छी। और महाराष्ट्र में रहियो के अपन भाषा के प्रति एतेक अहाँके स्नेह यऽ एतऽ के कलाकार के कहै छै मुम्बई तऽ अपने फिल्मी नगरी छै तैयो अहाँ अपन क्षेत्र के कलाकार के एतेक आगाँ बढ़ा रहल छी तऽ आओर की एहिमे चाही। अहाँके पूरा परिवार के प्रणाम नमस्कार करै छी आओर एनाहिते ओतऽ देखैत रहू आओर गाँव घरके चीज हमहूँ सब छोट छोट देखाबैत रहब आओर अहाँ सबके जे भी फरमाइश हेतै जाहि तरहके भी एतै तऽ हमसब चाहबै जे नीक नीक वीडियो दऽ कऽ मिथिला मैथिली से एनाहिते जुड़ल रहू अहाँ सब। कोना टूटलो मोती के हार ओ वाला गीत गाउ जी जरूर गेथिन ढोरबा जी। कथी छै कहबे तो गुरु दवाई देबो चुना लाल जी कनि गीत सुना दीजिए। उमेश प्रसाद सिंह बहुत बहुत धन्यवाद जते गोटे जुड़ रहल छी। और अपने सबके एगो बात और, हाँ कि हम सब फेसबुक पेज हमर सबके यऽ फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा, मैथिली कॉमेडी ढोरबा पेज से अहाँ सब जुड़ू और ओकरा फॉलो करू। और फेसबुक पर भी हम सब लाइव मतलब शूटिंग मतलब देखाबैत रहै छियै, हम सब जे शूटिंग करैत रहै छियै तऽ लाइव आबि कऽ ओकरा मतलब देखेलहुँ फेसबुक पर पेज जे छै मैथिली कॉमेडी ढोरबा। और बहुत सारा एहन पेज छै जे कि हमरा सबके मतलब बिना नाम पर ओनाहिते खोलि लेल छै लेकिन हमर सबके नहि छै, सब कॉपी करैए। की कहै छै सरकार, हमहूँ सब उएह सबके शिकार छी, कतबो मेहनत हमसब करै छी लेकिन हमर सबके वीडियो के जे छै यूट्यूब होइ फेसबुक होइ सब पर मे जे छै से दोसर आदमी ओकर कॉपी कऽ के उठा उठा कऽ डालने जाइए। की करी, खैर भगवान और करे हाँ, हुनका हमरा सबके। सबके चैनल से जुड़ल फेसबुक बड़ा पेज से कम तऽ लाइव वीडियो देखे के अहाँ सबके हाँ, मिलत। अगर पेज से अहाँ जुड़ि जायब ओकरा फॉलो कऽ लेबै हाँ। तऽ हम सब जे भरि दिन शूटिंग करै छियै तऽ ओहिमे तऽ लाइव लाइव आबि कऽ, हाँ। फेसबुक पर मे हम सब अबै छियै और ओहि पर मे अहाँ जे छै शूटिंग होइत रहल वीडियो लाइव चलैत साथ रहल। साथ अहाँ सब वीडियो शूटिंग जेना जेना होइत शूटिंग के देख सकै छी। दीपक जी मिथिला मजाक से भी लाइव आया कीजिए जी। अपने सबके की कह की कहू, बहुत दुख के बात है। मैथिली ड्रामा कंपनी मैथिली मजाक ई दूगो चैनल हमर जे छै से ई हैक भऽ गेल। ई चैनल हमरा सबके जे छै से नहि अखन मिल रहल यऽ। एगो ढोरबा चुनालाल ब्लॉग तऽ ई चैनल सब हमरा सबके जे छै से की कहै छी आइ एक महीना से हमसब परेशान छी। एतेक मेहनत भेलाके तब तऽ नया चैनल खोललहुँ हन जे एहिसँ शुरुआत फेरसँ केलहुँ। ई दूगो जे मैथिली ड्रामा कंपनी और मैथिली मजाक ई चैनल हमरा सबके मिल ही नहि रहल यऽ। ई चैनल कहाँ गेल? दर्शक बंधु अहें सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ तऽ ताहि दुआरे हमर सबके जे नया चैनल अइ मिथिला धाम, ई मिथिला धाम ढोरबा चुनालाल कॉमेडी एकरा अपने सब जे छै आगाँ बढ़ाउ और मैथिली मजाक मैथिली ड्रामा कंपनी के तरह ही एकरा आगाँ से आगाँ पहुँचाबैमे मदद करू। ढोरबा जीजा बनल छल और फोफी जी साली ई वाला जे छै जरूर एक बेर पुनः जरूर जीजा साली के कम्युनिकेशन एनाहिते बनल रहतै और एहि पर में फेर काल्हि एगो वीडियो बना कऽ जरूर हम अहाँके फरमाइश पर देब। काल्हि तजता जी ए कोना के टूटलौगे मोती के हार, कोना उजरलौगे 16 सिंगार, ई सब कोना भेलौ यही नाग, हमरे ठकैसा हमर सजनी गे, हमरे ठकैसा हमर सजनी गे, कोना के टूटलौ मोती के हार, कोना उजरलौ गे 16 सिंगार, ई सब कोना भेलौ के नाग, हमरे ठकैठा हमर सजनी गे, हमरे ठकैठा हमर सजनी गे। बेला जी झूठे के जीजा कहैया, कोनो फायदा नहीं होय। विश्वनाथ जी अहूँके बहुत बहुत धन्यवाद। विश्वनाथ पासवान जी अहूँके ज्यादा कमेंट हम पढ़ैत रहै छी, अहाँ सबमे लिखै छी और अहाँके कमेंटमे बहुत ही सराहनीय कमेंट रहैए जे हमेशा कलाकार सबके प्रोत्साहित अहाँ करैत रहै छी। राहुल जी बहुत बहुत धन्यवाद, लोकेश जी बहुत बहुत धन्यवाद। झुमको बलराम कुमार गुड गुड ढोरबा जी। पाहुन वीडियो आई हमरा शानदार लागल, पाहुन वीडियो आई सबसे शानदार लागल, काफी हंसी लागल। ओ चलू अहाँ सब एनाहिते आगाँ बढ़ाउ। विकास कुमार शाह जी लिखलखिन हम दिल छोटा मत करिए जी। विकास जी बस आशीर्वाद दियौ, दिल छोटा की करबै, दिल एहि दुआरे कनि छोट भऽ जाइ छै कि बहुत मेहनत कऽ कऽ 2-4 साल मेहनत कऽ कऽ मिलियन सब्सक्राइबर वाला चैनल चलि गेलै मैथिली ड्रामा कंपनी और मैथिली ताहि दुआरे मजाक, कनि मनोबल ओहो पर छलै तऽ मनोबल टूटि जेतै। कते मेहनत से आगाँ बढ़ै छै, भरो दिन मतलब रोज रोज नया वीडियो बनेनाइ, अहाँ सब बुझि सकै छी। हर दिन नया कहानी कतऽसँ एतै आओर ओते कहानी आनि कऽ कतऽसँ कहानी आनल जेतै, कतऽसँ ओते लोकेशन जेतै। जाहि क्षेत्रमे जतऽ हमसब शूटिंग करै छी तऽ ओतऽ मतलब ई तऽ मुम्बई दिल्ली यऽ ने, एतऽ कते प्रॉब्लम छै। अगर बाहर आउटडोरमे कतहु भी शूटिंग करियै तऽ लोकसब कते मतलब एतऽ मतलब शूटिंगमे प्रॉब्लम करता, आवाज एतै, बाहरी साउंड बहुत ज्यादा एतै। तऽ ताहि दुआरे हमरा सबके बहुत दिक्कतके सामना करै, जोगाड़सँ सब काम करै छै। आब देख लियौ, अहाँके सामने कुर्सी पीटलियै हँ, की कहै छी, इएह से ढोलक बजा कऽ केनाहितो कऽ आब सुना सुना लगतै तऽ कनि एकरा पीट लेलियै हँ। की यौ, तऽ सतीश जी बहुत बहुत धन्यवाद। फेर भऽ जायत, चिंता नहि करू दीपक जी। 3 मिलियन, 3 मिलियन अहीं सब पहुँचेबै ने सरकार। चलू। अहाँके मुँह मे बिहारी बाबू अमृत दीपक बसै। सर, आपसे रिक्वेस्ट है कि कहाँ गेलै हुनकर कमेंट? भगवान पे विश्वास कीजिए बबलू जी। बस अहाँ सब एनाहिते आशीर्वाद दऽ कऽ आगा से आगा बढ़ाउ। सोनी ठाकुर, फोफी जी बहुत सुंदर लागै छथिन। की कहै छै, आइ झुमका तऽ एकर बवाल कऽ देलकै। आइ ओ मनटीका जे देखै छै, कहै छै जे आइ बाबा देखियौ। एक्चुअली आब बताबै छी, सुंदरता के राज कोइ नहि बतायत। एहिसँ पहिले हम देखलहुँ जे अहाँ सब कमेंट कहै छलियै, कमेंट के जवाब नहि दै छलियै, ताहि दुआरे हमरा आबऽ पड़ल। ई सब बातमे लागि गेल छलखिन हन। तऽ अहाँ सबके हर कमेंट के हम चाहै छी जवाब दिअ। ई सुंदरता के राज हम बताबै छी। ई सुंदरता के राज ई छै कि अखन हमसब शूटिंग जे करै छलियै हन तऽ मटकोरमे नाचैके लेल ई जाइ छथिन आ ई ससुर रहै छथिन आ ई कहै छै, है किया अहाँ जेबै गाँव घरमे अहाँ नाचैके लेल, अहाँ ऑर्केस्ट्रा वाली छियै। ई दुनू दियादनी रहै छथिन। तऽ उएह शूटिंग चललाके बाद हमसब लाइव एलियै तऽ ई कहलियै, ई पहिरनेहे रहि जाउ आइ। तऽ सएह बात छै। दीपक जी, हमको मिथिला मजाक चैनल का वीडियो बहुत अच्छा लगता था। जेनाहिते मिथिला मजाक चैनल के वीडियो अहाँके बढ़िया लागै छलै, ओनाहिते मैथिली की कहै छै, मिथिला धाम, मिथिला धाम चैनल जे छै, ओकरो वीडियो अहाँके नीक लागत आओर ओहि पर ओनाहिते पारिवारिक सुंदर सुंदर वीडियो देबै। प्रॉमिस ये अहाँ सबके साथ में। आओर काल्हिसँ देखू मिथिला धाम ढोरबा चुनालाल कॉमेडी आओर देखियौ ओहि पर में जेनाहिते ए एम फिल्म प्रोडक्शन पर में हमसब बढ़िया वीडियो बनबै छी, तेनाहिते ओहो पर देबै। आप लोगों से कभी मिलने के लिए आएंगे हम जरूर। अहाँ सब आओ, welcome है यहाँ के। और हम चाहते छी कि गणेश राय जी, ए एम फिल्म पर 2024 में 3 मिलियन भऽ जायत। चलू ने, बस एनाहिते आशीर्वाद दऽ कऽ 3 मिलियन पूरा दियौ। आ आब आब जे पार्टी करब तऽ सब आदमी के पता कहि देब आ सब आदमी आबि जायब। आइयो नहि कहै छै पापड़ तिलौरी तऽ दालि भात चोखा तऽ हेबे करतै। खाओ दाल भात चोखा, कभी न आ मिलेगा ओ धोखा। कहलखिन तऽ जे कुएं का ठंडा पानी पीपल के छाँव, ई दूगो चीज तऽ मिलबे करतै। एहि पर अचार धऽ दै छियै। अचार धऽ दियौ। ए कोना का डोला गल। ओहो। जियो हो राजा। ए कोना का डोला गल सैन सिल्क के साड़ी में। ए कनिया बैगन तोड़े गेलियै किया बारी में, ए कनिया बैगन तोड़े गेलियै किया बारी में, ए कनिया हे, ए कनिया हे, ए कनिया हे, ए कनिया हे, ए कोना का डोला गल, ओ कोना का डोला गल सैन सिल्क के साड़ी में, किया बैगन तोड़े गेलियै अहाँ बारी में, कनिया हे, कनिया हे, कनिया ढोलबा जी। हे। बुझियौ। ढोलबा जी। आइयो। एगो पूर्ण विराम लेब हम। जी। अहाँ कादो लगवा रहल छियै साड़ी में, एते बढ़िया गाना अहाँ गाबि रहल छियै। लेकिन गाना अहाँ के लिए डिमांड झूना लाल के एले हन कि झूना लाल से कनि एक लाइन गवा दियौ। आब ई कोन गाना गेलखिन कि हिनकर गाना फेमस भऽ गेलै? यौ राजा, आबू, आबो हो राजा, इम्हर आबो। बहारो फूल बरसाओ गाना के हयो, ई गाना के ई कोन शब्द ई अपन धुन देला हन कि हर आदमी डिमांड करै छै कि एक बेर गवा दियौ? हिनका सबके फरमाइश पर अहाँ कनि गाबि दियौ अपना मुँहसँ, मुँहेसँ गायब। गाओ तब। बहारों में ओहो फूल एकर म्यूजिक नहि चलतै पर गिटारे। ऑर्गन बजियौ ना। मेरा महबूब आया है, बहारों में फूल बरसाओ। फेर तऽ कनि एक गाबि दियौ। गीत हम जे गाना लिखने हेता या जे कि ओहो सब माथा पीटत कि कोना छै, पोस्टमार्टम कऽ देलक ई गाना के। कनि एक बेर आओर गाबि दियौ यौ सरकार। नहि नहि बहारों में फूल बरसाओ मैं मेरा महबूब। जाउ अहाँ, जाउ जाउ एतऽसँ अहाँ। हाय क्षमा मांगे छी अपने सबसँ, ई भेज गाना के नॉन वेज बना दै छथिन। हम नहि चाहै छी जे नॉन वेज बने, कियाकि सब माता बहिन सब छथिन, लाइव छै और क्षमा मांगे। एकरा अहाँ ठीक करू, जल्दी सुधार हेतै ई गाना के अहाँ सबके बीच ई में। जहिया से एलै, और तहिया अगर ई धुन नहि भेलै तऽ रिमिक्स ई जरूर बना देथिन। उ दिन दूर नहि छै जे ई गाना के रिमिक्स लऽ कऽ एता ई। झिमी झिमी झिमी। हाँ। आजा आजा आजा। अच्छा, हम चाहब कि मतलब एते हंसलहुँ अहाँ सबके, पता नहि अहाँ सबके हंस हंसी आयल कि नहि आयल, एते हंसलहुँ हंसेलहुँ, लेकिन और हम चाहै छी कनि और इंटरटेनमेंट भऽ जाय। तऽ की लिखलखिन हन सतीश जी? फोपी जी झुनाल के गाना सुन के बहुत मजा आ रहा है। फोपी जी झुनालाल के गाना सुन के, फोपी जी झुनालाल के गाना सुन के मजा अबैया। चलू बहुत बढ़िया। टिंकू कुमार कहाँ पे है घर दीपक जी आपका? हमर घर दरभंगा भेल, हम सब दरभंगे के छी, सब गोटे एके गो बॉर्डर पार छथिन कनि हमर। बॉर्डर पार। एक्ट्रेस का बायोग्राफी बताइए प्लीज, राहुल कुमार यादव जी। ई एक्ट्रेस जे छै ई नेपाल के छै और किराना दुकान के बगल में हिनकर घर छन। की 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 किराना दुकान मेरे घर के सामने छै ना क्या? मतलब ओकरा बढ़िया लाइट कटि गेलै यौ। ओ एकरा कनि अथी में जोड़ि दियौ कनि लाइट। अच्छा एगो गर्मी में जे छै से लाइट बहुत, अरे एकरा मोटर जोड़ू ने आ कनि पर कहलहुँ जे लाइट बहुते कटैत रहै छै गर्मी के समय में, तऽ ओहि समय में जे छै से किछु ने किछु जोगाड़ राखऽ पड़ै छै। लाइट कटि गेल हन और आ फेर कनि जोगाड़ कऽ रहल छी हमसब। बरसाइत के वीडियो, गणेश राय जी बरसाइत के वीडियो जरूर बनायब। जी जी जरूर। बरसाइत बरसाइत के आहे। बरसाइत के वीडियो हम सब बनेबे हमरा करबै। के पांच, मतलब हमरा के पांच। ओ सावन में बरसाइत के भी वीडियो बनतै। नहि, हर कोनो अच्छा नहीं। अहाँ सब अगर चैनल देखैत हैब तऽ अहाँ सबके पता हेतै कि पर्व त्योहार के खास कऽ कऽ कोनो भी पर्व रहे, छठि रहे, दिवाली रहे, दुर्गा पूजा रहे, होली रहे, कोनो भी पर्व रहे, तऽ पर्व त्योहार में तऽ हमसब खास कऽ कऽ बढ़िया से बढ़िया वीडियो हमसब बना कऽ अहाँ सबके बीच तऽ देबे करै छी। हमसब ई सोचैत रहै छी कोनो पर्व छूटै नहि। अहाँ सब बात करू। दर्शक बंधु, हमसब इएह चाहैत रहै छी कि कोनो पर्व छूटे नहि, एक पर एक पर्व आबैत रहै। हर त्योहार पर वीडियो हमसब बनाइते जाउ ताकि अहाँ सब वीडियो बनबैत रहै छी, अहाँ सबके बीच दैत रहै छी ताकि अहाँ सब देख के मनोरंजन लिअ। खाका मगही अपन यौ पाहुन हमर जान किया लै छी, जान किया लै छी, परान किया लै छी। बिल्कुल सही बात दीपक जी, अहाँ सब पाबनि के वीडियो बनाबै छी जी, और एनाहिते बढ़िया बढ़िया वीडियो अहाँ सबके बीच बना कऽ हम पेश करब। दिल खुश कर देते हैं आपका वीडियो देखकर, आनंद कुमार जी बहुत बहुत धन्यवाद। राहुल जी फ्रॉम दरभंगा जिला, घर बसतपुर। ओ अहूँ बसतपुर, यानी अहाँ तऽ दियादे भेलहुँ हमर यौ। हाँ तऽ सॉरी बीच में कनि हम बाजि देलहुँ। ढोरबा जी गाना गाबै छलखिन हन, गयो कनि। खाका मगहिया पान यौ पाहुन यहाँ जान किया लै छी, खाका मगहिया पान यौ पाहुन किया जान किया लै छी, जान किया लै छी, परान किया लै छी, जान किया लै छी, परान किया लै छी। खाका मगहिया पान यौ पाहुन किया जान किया लै छी, खाका मगहिया पान यौ पाहुन किया जान हमर लै छी। चूनालाल के कहियो एक बेर कनि डायलॉग वाले अरे तोरी के, अरे तोरी में ई कोन गाना भेलै यौ? अरे तू बढ़िया कहै छथुन। कनि एक बेर जे छै से कनि बाजि दियौ तऽ, अरे तोरी, अरे तोरी के। ओ लाइट के कनि बंद करू, नहि हाँ। ओ लाइट के बंद करू। कमेंट। अरे तोरी के, ई कोन बात भऽ गेलै? आय बुझियौ कोन बात दिया कहै छी यौ? आइयो कोन बात दिया? अरे तोरी में हमरा नहीं पता है से की होई छलै ओतऽ। केतऽ? बेस्ट कैरेक्टर चौक पर। चुनालाल भोला जी, बहुत बहुत धन्यवाद नीतू जी, बहुत बहुत धन्यवाद। सब गोटे लाइव में जुड़ल छी। विकास कुमार साहब, लोगों का दिल बहुत बड़ा है। बस एनाहिते अहाँ सबके रहते आशीर्वाद, एनाहिते आगा से आगा। क्या करते थे साजना तू हमसे दूर रह के, एक गाना सुना दीजिए रौनक शॉर्ट वीडियो। क्या करते थे साजना, झूनालाल से गवा दिए गाना के। अहाँ गाबि देबै यौ क्या करते थे साजना? नहि तऽ तुम चले आउ। हम तऽ चाहै छी कि जे साजना जतऽ छथिन हुनका रहऽ दियौ आ एगो जे छै से की कहै छै एगो ई वाला गीत गाबि दियौ। चुनालाल बच्चा नहि दऽ सकै छै कैला कि नसबंदी करा देने छथिन। ओ भए गेल ई वीडियो वायरल भऽ गेल यौ। की पुछलखिन? ओ वीडियो नहि चलै हन चुनालाल के बच्चा चाही। हाँ। ओहिमे नहि कहलियै कन्या के बच्चा चाही। हाँ। एहिमे कहलखिन हम आब ई जे छै से ई नसबंदी करा लेने चुनालाल बच्चा नहि दऽ सकै छै कियाकि नसबंदी करा लेने ओ छथिन। सरकार अखन बियाहे नहि भेलै तऽ गणेश जी एहि बात के आगा नहि लऽ जइयौ। आगे नहि लऽ जइयौ, हाँ, तऽ फैल जेतै तऽ। महाराष्ट्र तक किया लऽ गेलियै? बेचारा के बियाहो नहि भेलन हन। ई बात फैल जेतै तऽ घटकैतियो वाला हिनका उमर पर में नहि जाउ, अखने पाउडर मेटेता तुरंत जुआन बनि जेता। मारि दै छियै दाइ सिंह जुआनी वाला। हाँ की लिखलखिन दीपक जी? दीपक जी चैनल मोनेटाइज कैसे होगा मेरा? जरूर अहाँ मेहनत करबै, नीक वीडियो बनेबै, जे यूट्यूब के क्राइटेरिया छै ओकरा पूरा करबै तऽ जरूर हेतै। किया नहि हेतै मोनेटाइज? भगत जी के तरफ से शुभकामना। मनीष राय भगत जी, मनीष जी बहुत बहुत, मनीष भगत जी बहुत बहुत प्रणाम नमस्कार। अहाँके चैनल से जुड़लहुँ हन, बहुत बहुत लवली जी धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। फोफी जी, चुनालाल ढोरबा जी सबके कहि रहल छथिन। उमेश अहूँके बहुत प्रसाद बहुत धन्यवाद। हम तो बेंगलोर में रह के रोज वीडियो देखते हैं। आनंद कुमार शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद कि बेंगलोर, मुंबई, दिल्ली सब अलग अलग शहर में जाकर अहाँ सब रहै छी तैयो अपना भाषा से प्रेम करै छी और भाषा के कलाकार के आगे बढ़बै छी। यौ सरकार, अहाँ सब नहि देखबै तऽ हमरा सबके मनोबल केना बढ़तै आगे? कॉपी जी का एक्टिंग जवाब नहीं है। लवली फैमिली बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कलाकार सब राति दिन मेहनत करै छै और अहाँ सब जब ई तरह के कमेंट लिखै छी आ जब ओ पढ़ै छथिन तऽ कतेक खुशी होइत हेतै। ताहि दुआरे अहाँ सब नीक नीक कमेंट एनाहिते कयल करू और कलाकारी के प्रोत्साहन आगे प्रोत्साहित करैत रहू ताकि कलाकार सबके मनोबल हिम्मत बढ़तै बढ़ावे के लेल और बहुत आगे बहुत बढ़तै। धन्यवाद अहाँ सबके। हमरा नीक न लागे आहा। हो, हो, हो। ये पूरा उठा का ओ हमरा नीक न लागे दिल्ली आसाम चले चले रोहिता, अपन मिथिला धाम चले चले रोहिता, अपन मिथिला धाम चले चले रोहिता। ओ हमरा नीक लागे ओ ओ हमरा नीको न लागैया दिल्ली आसाम चले चले रमिता, अपन मिथिला धाम चले चले रमिता, अपन मिथिला धाम चले चले रमिता। कहाँ चले कमला कोसी बनाट रे, कहाँ छले कमला यार कोसी बलाट रे, कहाँ छले नमहर आ नमहर दलान रे, अरे कहाँ छले लमहर आ लमहर दालान रे, ओ भुखलो सुतलो, ओ भुखलो सुतलो जरैती अपने ही गाम चले चलू योगिता, अपन मिथिला धाम चलू चलू योगिता, अपन मिथिला धाम चलू चलू योगिता। वाह, कतेक सुंदर गीत गेला, कतेक बढ़िया लागल जे मिथिला मैथिली। अच्छा, ई जे एगो लाइन जे कहलखिन कहाँ गेलै बड़का गाम वाला अथी को कथी छलै? हाँ, की कहाँ छलै कोसी कमला बलाट रे, कहाँ छलै नमहर आ नमहर। नहि, ई बात हम कहऽ चाहब कि दलान वाला बात पर में हमरा एगो याद आयल कि पहिलुका समय में कतेक बड़का बड़का दरबज दलान रहे, जकरा दलान, हाँ दलान, कतेक बड़का बड़का दलान छलै हन जतऽ गांव के बूढ़ बुजुर्ग व्यक्ति यानी सब तरहक हर उम्र के व्यक्ति आबि कऽ ओ दलान पर में बैसै छलै, हर टोल के चाय पानि होइ छलै आ ओतऽ जाकऽ गांव के सारा बात एक दोसर से शेयर होइ छलै, खेती बाड़ी कृषि के बारे में होइ, मतलब पढ़ाई लिखाई के बारे में हो पर परिवार के बारे या में पर परिवार के बारे में, तो हर तरह के बात एक दोसर से। लेकिन आब के समय में ओ दलानो चलि गेलै नहि, आ ओ आदमियो चलि ओ आदमियो चलि गेलै। तऽ अखुनका समय में तऽ कहै छै जे सबके सेपरेट सेपरेट रूम छै, दूगो बेटा छै तऽ दुनू के अलग अलग छै। और हमसब वीडियो में भी, अच्छा जे बात हमसब बजै छी इएह चीज अहाँ सब वीडियो में भी देखैत हेबै। और ई गाँवे घर के मतलब स्क्रिप्ट छै, गाँवे घर के छोट छोट चीज जे एतुका देखलहुँ उएह सब चीज के बनेलहुँ। तऽ अखुनका सेपरेट सेपरेट छै, हर के रूम अलग, रसोई अलग, बाथरूम अलग, सब अलग अलग होइ छै। पहिलुका लोग कम पढ़ल लिखल रहै, चूल्हा एगो रहै, एकेटा बड़का अंगना रहै और पांचो दसो घर के लोग एके जगह खाना बनबै, एके जगह बैस कऽ हंसी ठट्टा होइत रहै। और ओ नूनो रोटी अगर छलै हन तऽ ओहिमे ततेक खुशी मिलै छलै आ सब आदमी एक जगह बैस कऽ खाइ छलै। और समय देखियौ केहन बदललै कि आब के युग में लोग पढ़ल लिखल भेलै आ पढ़ल लिखल भेला के बाद तुरंते ओ मतलब बेटा के बियाह से पहिले ओकर रूम अलग, बाथरूम अलग, रसोई घर अलग बचि जाइ छै। समय कते परिवर्तन देख लियौ, बात कतेक बड़का छै कि एक समय छलै लोग कम पढ़ल लिखल रहै, ओहि समय ओतेक ज्यादा शिक्षा मतलब पढ़ै लिखै लोक शिक्षा तऽ शुरूसँ छै लेकिन ओतेक पढ़ल लिखल लोक नहि रहै, गरीबीके अभावमे बहुत लोक नहि पढ़ि पाबै छलै। और तैयो 5 गो परिवार बहुत बड़ा आंगन में सब परिवार के इकट्ठा चूल्हा पर खाना बने आ चूल्हा के चारू बगल सब घेर कऽ जेहा नून रोटी रहल सब एक जगह खेलक और उ मुस्कान हंसी रहल। एकदम अखुनका सब समय में बड़का भैया से मिले के छै तऽ सेकेंड फ्लोर पर चलि जाओ, महिला से मिले के छै तऽ थर्ड पर चलि जाओ, बाबू से मिले के छै तऽ बेसमेंट में चलि जाओ, नीचे वाला में। छोटका से मिले के है तो छत ऊपर चल जाओ। हाँ, आ छोटका जकर बियाह नहीं भेल छै अगर तेकरा से मिले के है तो छत पर मोबाइल चलबै छै तो मिल लिअ। तऽ सबके अलग अलग फ्लोर बटा गेलै, बुझलहुँ? तऽ से बात भेलै। लेकिन ई बात सही नहीं छै। सम्मिलित परिवार के जे मजा छै, कहै छै झाड़ू के हरेक तिल्ली जब बन्हाइ छै तऽ ओकर एक अलग वजन होइ छै और 100 रुपया में झाड़ू बिकाइ छै। लेकिन झाड़ू के जब हरेक तिल्ली टूटि कऽ अलग भऽ जाइ छै, बिखरि जाइ छै, तऽ झाड़ू के कोनो महत्व नहि रहै छै, ओ 20 रुपैआ महंगा छै। तऽ ताहि दुआरे अहूँ सब कोशिश करू कि सब गोटे सब मिल कऽ रही, जतेक दिन के जिंदगी यऽ ई यऽ, खूब हंसू हंसाबू, एहने कॉमेडी वाला वीडियो सब देखू जे भरि दिन के टेंशन अहाँ सबके खत्म हैत। और हमर सबके बनाबहो के तात्पर्य उएह यऽ कि अहाँ सबके भरि दिन के जे टेंशन रहैया, काम काज कऽ कऽ अबै छी तऽ ई वीडियो, छोट छोट वीडियो सब अहाँ सब देखू, कम कम समय में ज्यादा से ज्यादा हंसू और परिवार के साथ खूब एंजॉय करू। लेकिन अहूँ सबसे निवेदन यऽ कि एहि तरह के वीडियो के खूब अहाँ सब सपोर्ट कऽ कऽ आगे बढ़ाउ और मिथिला मैथिली के जय जयकार करू अपने सब। तें दुआरे कहि रहल छी अपने सबके कि अपना किशोरी जी के हो हो जय हो। आय अपना किशोरी जी के टहल बजबै हो, हम मिथल में रहबै। आ हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथल में रहबै। बना किशोरी जी के, अपना किशोरी जी के टहल बजबै यो, हम मिथल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथल में रहबै। हमरा ना चाही सुखया राम यो, हम मिथल में रहबै। साग पात खोटी खोटी दिवा साग में बई, साग पात खोटी खोटी दिवा साग में बई। अपना किशोरी जी के टहल बजेबै, टहल बजेबै यो। हमरा न चाही सुखया राम यो, हमरा न चाही सुखया राम, हम मिथिल में रहबै। आ हमरा न चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। हमरा न चाही सुखया राम यो, हम मिथिल में रहबै। वाह, जय हो, राधे राधे तो बोलना पड़ेगा। राधे राधे। बहुत बढ़िया गीत गेला हन। और सरस्वती कखनो काल के जब आबि जाइ छथिन जीभा पर में तऽ इंसान के दिल से फीलिंग भऽ कऽ गीत निकलै छै, उएह ई गीत छलै हन। ई भेलै मन से गेनाइ। सरस्वती जी के कृपा जिनका ऊपर रहै छै तेनाहिते आबै छै। धर्म प्रकाश ठाकुर जी बहुत बहुत धन्यवाद। असली जिंदगी में सब कैरेक्टर के एक दोसर के कथी छलन हुनकर कमेंट चलि गेलन। अच्छा फेरसँ पढ़बै कमेंट एतै, कमेंट कहाँ गेलन? असली जिंदगी में सब कैरेक्टर के एक दोसर से की रिलेशन छै? असली जिंदगी में सब कैरेक्टर के एक दोसर से की रिलेशन छै? ओ असली जिंदगी में हमर सब कैरेक्टर के की रिलेशन छै? बहुत बहुत बढ़िया सवाल है। ओना मानल जाय तऽ हमर सबके असली परिवार इएह छै, मानल जाय तऽ एहि दुआरे कियाकि तीसो दिन हमसब शूटिंग, महीनामे 20-25 दिन हमरा सबके शूटिंग होइए और ओहिमे तकरीबन तकरीबन सब आदमी हमसब साथे रहै छी चौबीसों घंटा, राति दिन खाना पीना इम्हर उठना बैठना शूटिंग, ओ तऽ अहाँ सब जुड़ले छी और सब किछु देखते छी, तऽ ई सब रहबे करै छन। आ 2-4 दिन के लेल पाहुन के तरह मिले ले घर पर जाइ छी कि जतऽ ई माँ पापा रिश्तेदार सबसँ मिल कऽ और फेर पराते आबै छथिन कि एतऽ जे शूटिंग कऽ कऽ फेर अहाँ सबके बीच वीडियो दै के छै। तऽ असली जिंदगी में सब आदमी के अलग अलग जगह गाँव छन, अलग अलग जगह परिवार छन, सबके अपन अपन जिंदगी छन, लेकिन अखन फिलहाल जे देखै छियै इएह चीज हमरा सबके तीसो दिन रहै छै और एनाहिते सम्मिलित भऽ कऽ एक जगह रहि कऽ एक मिजाज एक मन और एक साथ मिल कऽ हमसब एक नया प्रोजेक्ट बना कऽ अहाँ सबके बीच में दै छियै और जे अपने सब 5 मिनट में देख कऽ हँसि लै छी और पूरा दिन ओहि पर में काज चलै छै, तब अहाँ सबके बीच ओ पहुँचैया। इएह हमर सबके असली जिंदगी के कैरेक्टर छै। तऽ दर्शक बंधु बहुत समय अपने सबके लऽ लेलहुँ और ई समय एहि दुआरे लऽ लेलहुँ कि अहाँ सब अखन राति छै, अखन फ्री हैब और परिवार सबके साथ बैसल हैब, ताहि दुआरे भरि दिन शूटिंग भेलै हन, सब आदमी जेता अब अखन फ्रेश भऽ कऽ फेर रेस्ट करता और सुबह फिर नया जोश नया उमंग के साथ में फिर शूटिंग किया हेतै। खाना नहीं खेबै से भूख तऽ सुति रहबै? जाइत जाइत हम चाहब कि एक बेर नचाबैत हंसाबैत गाबैत बस अपने सबसँ विदा लेब। जते गोटे जुड़लहुँ सब गोटे के हम फेरसँ प्रणाम के करै छी और अहाँके जे छै से एक बेर हम जाइत जाइत कनि झूना लाल और चूना लाल दुनू गोटे के खड़ा कऽ कऽ एक बेर डांस देखाबै छी और गाना गेता होइए चुल्हाई जी गेता, मेला वाला गाना छनि हिनकर बड़ा फेमस, हाँ रबड़ी मिठैया बड़ी खुआबै छथिन ओहिमे। तऽ बात है कि साली साथे जाइ छथिन ना घुमै लए। हाँ तऽ ओहि हिनका गाना पर में ई और बहुत गोटे लिखलखिन हन नया कलाकार के छथिन जी, कहै छै प्यार का पहला खत लिखने में वक्त तो लगता है, लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है। वाह वाह वाह। तऽ हमर कहना जा। हिनका भी बारे में अपने सबके परिचय की दे, बस किछु दिन के समय, किछु दिन के समय लऽ रहल छी अपने सबसँ, ई खुद कोनो परिचय के मोहताज नहि हेता, अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहलै तऽ एनाहिते जेनाहिते सब बढ़ला एनाहिते इहो अपन छाप मिथिला में छोड़ता और अहाँ सब हिनकर नाम जे नाम फेमस हेतै ओहि नामसँ जनबै। असलियत जिंदगी में हिनकर नाम चांदनी छनि और अखन ई नव नव छथिन आ नया जुड़लखिन ताहि दुआरे ओतेक नहि छनि हिनका में जे बाजि सकै छथिन, फिर भी कोशिश कऽ कऽ अखन वीडियो सब जे अबैत हैत ओहिमे तकरीबन तकरीबन छोट छोट रोल सबमे देखैत हेबै हिनका और छोट छोट रोलसँ अपने आप पैघ रोल पर मे जेथिन और कोशिश हिनकर जारी छनि, मेहनत करै छथिन, अहाँ सब आशीर्वाद दऽ कऽ हिनका आगाँ बढ़ाउ। तऽ जाइत जाइत चूना लाल और झूना लाल जी के एगो जे छै से लव स्टोरी कनि दुनू आदमी कनि ठाढ़े एहि दुआरे। अच्छा आब आइ अहाँ दुनू गोटे के एहि दुआरे हम डांस करवा रहल छी कि बहुत गोटे कहै छथिन कि ओ छोटका छोटका जे कलाकार यऽ तकरा कनि देखाउ ने, तऽ इएह नन्हा सा छोटा सा प्यारा सा दुनू छै एके रंग यऽ और भगवान के देन छै। मुरेठा हटा दै छै। एगो बात और कहऽ चाहब कि जे मतलब एक दोसर से सिर्फ हमसब मजाक अथी कऽ रहल छी, लेकिन हिनकर बहुत प्रशंसा करै छी और बहुत सराहनीय हिनकर सबके एक्टिंग छनि और बहुत मेहनत कऽ कऽ अपने सबके बीच में अबै छै। नहि चाहते अच्छा कोनो सीन एहन नहि होइ छै। अहाँ सबके एको बात के बहुत आश्चर्य लागत, एगो बात और लाइव में बतबऽ चाहै छी कि विकलांग छथि और विकलांग भेला के बाद बहुत गर्व के बात है कि हर तरह के कैरेक्टर में ढलनाइ, पैर हिनका देखायब अपने के या वीडियो में तो अपने सब देखते हेबै। देखते छथिन। पैर मतलब पैर से चलै में असमर्थ छथिन, ठीक ढंग से अगर दौड़े वाला कोनो सीन होय तो इसमें असमर्थ छथिन, लेकिन चैलेंज के बात छै कि हर दिन के वीडियो में देखैत हेबै आ ज्यादातर वीडियो में देखैत हेबै तो दौड़ते रहै छथिन। तऽ हिनका लेल जरूर एक लाइक रहबाक चाही, कियाकि जै आदमी के पैर से असमर्थ छै और उ दौड़ता हुआ वीडियो बना रहल छै तऽ हुनका लेल जरूर प्रशंसनीय बात छै। आओर हिनका ऊपरमे एगो गणेश जी लिखलखिन हन शायरी, कनि जरूर पढ़बै। वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्म को नासूर कर देता है। वाह। कौन चाहता है अपनों से दूर होना, पर वक्त है जो सबको मजबूर कर देता है। वाह, ताली। बुझाइया बहुत गहरा समुद्र सन दर्शक लिखल बंधु। यौ। तऽ पैरसँ विकलांग भेलाके बावजूदो हिम्मत हौसला रहै छै कि केना नीक बनैए कि अहाँ सब कहबै जे नीक चुना लाल केलकै हँ। नहि ताहि दर्शक दुआरे बंधु, बेचारा हमरा हौसला नहि रहैया एको रत्ती। हौसला तऽ सरजी दै छथिन। आब जै आगे तरहसँ भी बढ़ाबै होइ, छथिन सरजी। आओर झूना लाल जी के देखाए देलहुँ कोकरा काटल वाला जे छै से ई ई देख लियौ हिनका झूना लाल जी के। आओर झूना लाल जी भी नया अखन, अच्छा कते दिनसँ वीडियोमे आबि रहल छै। अगर अहाँ सब चैनलसँ बनल छी तऽ अहाँ सबके पता हैत कि कते दिनसँ ई छथिन एहि चैनल पर मे। आओर आबिते आबिते बहुत जल्द जे छै से आड़ि के तोड़ि कऽ इहो खेत मे घुसि गेलखिन, बान्ह के तोड़ि कऽ। आओर हर रोल मे देखै छियै भीड़ जाइ छथिन। जेनाकि अच्छा, बाढ़ि आबै। अपने कते छोट छथिन आ ढोरबा जी देख लियौ हिनका हाइट मे छज्जी के बराबर छै आ छज्जी पकड़ि कऽ लटकि जाइ छथिन। सही में लटकि जाइ छथिन ई। कतेक बेर ई देखलखिन जे ई नहि होइया तऽ डाँड़ मे खोटे रहि रहि आ देखलक जे नहि सहल तऽ एके लली पकड़ि कऽ लटकि गेल ऊपर मे। टाइम पकड़ के घीच के गिरा दै छथिन। गिरा दै छथिन। आ तकर बाद चढ़ि जाइ आ छथिन। ढोरबाजी बेचारा चिते गिरल आ ओ कहलक जे अगर हम नहि गिरबै तऽ ई लाख कोशिश साँस तऽ करैत रहै छै तऽ हम गिरबो नहि करबै। तऽ बेचारा अपने धपसँ गिर गेल जे ले गिरे गेलियो, तू मार आब जे मारबे से। नहि तऽ ई बुझै छथिन जे साँझ तक हम नहि गिरबो कतबो लटकि जेबी। तऽ सएह बात छै। तऽ जाइत जाइत एगो जे छै से कनि भऽ जाय डिस्को। आओर कनि अहाँ ओ कोन गाना छै यौ चुल्हा जी, कनि गाबि दियौ कनि। हम एकरा अलग कऽ दै छी, नहि तऽ डिस्टर्ब करतै। हँ, कनि आबि जाउ, दुनू आदमी आबि जाउ। ओ हो हो, खटखट नहि करू। हँ, रेडी। सब्सक्राइबर बाबू, हम इएह कहै लए चाहै छी जे ई गानाके मतलब ई छै जे दुनू सारू मेला घूमे जे जाय लए तैयार छथुन तऽ मेलामे की सब करत नहि करत, तऽ दुनू सारू अपना बोल के ऊपर ई गाना छै। से ई दू लाइन सुनि लियौ, गाना ई सही छै। बात कहलियौ, सही बात कहली दीपक जी। चूना लाल जी बहुत मेहनती छै, हिम्मत वाला छथिन चूना लाल जी। जी एनाहिते सब कलाकार के अहाँ सब आशीर्वाद दियौ। सब कलाकार मेहनत करै छथि आओर मेहनत पसीना बहा कऽ करी धूप मे करा बरसात मे सब मे कऽ कऽ तब जा कऽ जे छै से जी। अहाँ सबके बीच मे वीडियो अनै छथिन। घर परिवार के छोड़ि कऽ 30 दिन मतलब वनवास मे रहि कऽ अहाँ सबके वीडियो। एक लाख बनवास ने भेलै। कतबो महल किया नहि होय, अटारी किया नहि होय, कतबो नीक किया नहि होय, इंसान जब घरसँ दूर होइ छै, अपनोसँ जब दूर होइ छै, तऽ ओकरा लेल वनवासे कहल जाइ छै। आओर ओहिमे रहि कऽ अहाँ सबके बस इएह दुआरे कि गैप नहि रहै बीचमे, जे अहाँ सबके ई नहि हुए कि मन छोट भऽ जाय जे हिनकर वीडियो नहि एलै हन, ताहि दुआरे घर दुआरि सब छोड़ि कऽ त्यागि कऽ आ तब रहै छथिन जे अहाँ सबके लेल वीडियो। कनाहितो अहाँ सब खुश रहू, खुश रहू। तऽ एनाहिते अहूँ सब हिनका सबके खुश राखू। जब तक अहाँ सब खुश नहि रहू तब तक हम सब। तऽ गाना के बोली छै हँ। कि अरे चाट किया सारू सुनै छियै? अरे चाट या चाउमिन खुएबै, चलू न सारू मेला घुमैला, चलू न सारू मेला घुमैला। अरे टावर टावर वाला झूला झूलू लेबै, चलू न सारू मेला घुमैला, चलू न सारू मेला घुमैला। अरे नाक नाक के नथ किन लेबै, चलू न सारू मेला घुमैला, चलू न सारू मेला घुमैला। अरे लिट्टी लिट्टी गोलगप्पा खूब खेबै, चलू न सारू मेला घुमैला, चलू न सारू मेला घुमैला। चलू ने, लेट किया करै छी? एहन हम नाचि लेबै तऽ फेर आगे की खेबै? बाप रे बाप, लिट्टी चाट छोला सब, टावर झूला सब घुला घुमा देले थी। जेना पोखरि मे महींस नहि हेलै तहिना दुनू सारू हेल गेल। दीपक जी, मैथिली शादी का एक ब्लॉग बनाइए जरूर। हाँ, अहाँ सबके कहऽ चाहब कि अखन शादी विवाह के सीजन छै, लगन छै। और सही अहाँ हमरा मतलब राय मशवरा देलहुँ हन कि हम सब चाहै छी कि शादी विवाह से जुड़ल जे अपन संस्कृति जे कल्चर के ईद विध सब बहुत होइ छै विवाह सबमे, तऽ ओहि सब पर बनाबी। और बहुत जल्द, मतलब बहुत जल्द अहाँ सबके बीच में हम रिलीज करब, बहुत जल्द से जल्द। बस ओकर एक नीक सेटअप और नीक सारा चीज हम तैयार करै छी और बियाह के छोट छोट विध सबके बढ़िया बढ़िया विध सबके चुटकुला हास्य व्यंग सब लऽ कऽ हम अपने सबके बीच में प्रस्तुत करब। जेना बर बराती में मारि पीट भऽ जाय ओहो कऽ देबै। बहुत सारा विषय छै ओहिमे। हाँ, बहुत सारा विषय छै। तब चले के आज्ञा लेल जाय। जरूर। और फेर मिलल जेते समय निकालि कऽ एनाहिते हम सब अबैत रहब। और हाँ, लाइव देखबाक लेल हर दिन शूटिंग में हम सब लाइव अबै छी। और अहाँ सब अगर अगर फेसबुक पर में Maithili comedy Dhorba, Maithili comedy Dhorba Facebook page छै और ओहि में ढोरबा जी, चुनालाल जी, हमर सब गोटे के फोटो लागल छै। इएह पियरका वाला जे ये इएह पकड़ने छी एना के फोटो में लागल, ओहि सब बुझि जायब इएह छै। पियरका देख लियौ, अहाँ सबके मेडल देख लियौ अपने सँ। नहि, तऽ ई पियरका वाला इएह दुआरे कहलियै कि एगो बुढ़िया एलै तऽ कहलकै बौआ रे ई पियरका वाला कथी छौ? हँ, तऽ हम कहलियै दादी ई जे छै यूट्यूब तरफ सँ एलै हन। हँ, तऽ कहलकै एहिमे भगवान के फोटो नहि लागल छौ। कहलियै कि जे भगवान के फोटो जे छै से हँ बुझलहुँ। तऽ कहलकै एहिमे भगवान के फोटो नहि लागल छौ। तऽ कहलियै भगवान एहिमे विराजमाने छथिन। तऽ कहलकै नहि, कनिटा के एहिमे फोटो साटि दही भगवान के, सुंदर लगतौ। सुंदर लगतौ। हम कहलियै ठीक छै, नहि हेतै तऽ इएह बीचमे साटि देबै। हँ, तऽ बुझलहुँ, तऽ इएह बात। अच्छा, एगो आओर एकर खूबी बतबै छी। ई जहिया एलै ने हमरा पहिला बेर मिललै और कहियो मतलब एहि तरहक चीज नहि देखने छलियै यूट्यूबसँ, तऽ सब लोग कहलकै कि जे मतलब एकरा की कहलकै गोल्ड अवार्ड। हँ, गोल्ड अवार्ड एलै हने। एहिसँ पहिले आयल रहै सिल्वर वाला। तो कहलकै गोल्डन अवार्ड और सिल्वर, कहलकै जे चांदी के हैया ई छै, एगो चैनल में आयल रहै, कहलकै एहिमे चांदी, ई रहै सिल्वर वाला और ई अहाँके जे छै से दोसर जे आयल रहै, तऽ ई एलै ई गोल्ड वाला। देखियौ, तऽ कहलकै ई सोना के छै, बुझलियै? तऽ एकरा नुका के हम राखि देलियै अनबारी के दोख, बुझलियै? अनबारी के दोख में दुआरे रखलियै कि कहीं कोई खोंटि लेतै सोना तऽ ओहिमे कथी दुनू भऽ जेतै, एकर वजन कम भऽ जेतै। एकरा 6 महीना तक जे रखलहुँ एकदम सम्हारि कऽ। एक दिन हमरा कनिया कहलकै कि जे एहिमे कोनो चीज बना लै छियै, एहिमे सँ झड़बा लै छियै कनिटा। तऽ हम कहलियै हे पागल छै, कनिटा जे छै से एतऽसँ झड़बा कऽ कोनो चीज बनवा लै छी। हम कहलहुँ ठीक छै, सहीमे एते सोना छै, कहिया झाड़बै, कनि झाड़ि लै छी। एकरा कहलियै यूट्यूब पर मे कोनो वीडियो देखियै भाई, एहिमे सोना कतौ छै? ई सब तऽ पपड़ा छूटै छै पीछे मे हैया, बुझलियै? तऽ रुइया जकाँ छै ई सब, ताहिमे कतौ छै? तऽ बादमे जाकऽ पता लगल कि रे भाई एकर नाम छै गोल्ड अवार्ड, एहिमे सोना तोना कतौ किछु नहि छै। हँ, ताहिके बाद की कहलहुँ, कहलियै ओ कोठी दोकसँ हटा कऽ एकरा टाँगि दियौ बाहरमे। कहलकै कोइ लऽ कऽ चलि जेतै से। तऽ हम कहलियै लऽ जाकऽ की करतै, नाम हमर लिखल छै, लऽ जाकऽ की करतै? ओहिमे जे छै ने एहिमे सोना झड़तै ने चांदी झड़तै। लेकिन एहन बात नहि छै। तऽ लेकिन मुँह तऽ देखै छी ने यौ। लेकिन ई तऽ हंसी मजाक के बात छलै। लेकिन कहावत में छै कि जे जे अवार्ड रहै छै, जे गिफ्ट रहै छै, ओ चाहे 1 रुपया के चाहे कलम भी किया नहि रहै, ओ तऽ बहुत बड़ा चीज होइ छै। और ई तऽ अहाँ सबके आशीर्वाद के छै, ओकर जे प्यार दुलार आशीर्वाद छै जे अहीं सबके दुआ से ई चीज मिललै। और सब गोटे के एहिमे काफी परिश्रम छनि, हिनकर सबके छनि, हमरा नहि, हिनका सबके मेहनत छनि और तब जाके ई एलै। तऽ बस अहाँ सब चाहै छी कि जे फेर एहने अगर पियरका वाला एगो और अबै तऽ अहाँ सब जल्दी से आगे बढ़ा दियौ की? हाँ। फेर दोसर। अच्छा, एगो बात नहीं समझ आयल, मतलब कथी सर हम फोपी जी के से मिलना चाहते हैं, फोपी जी से मिलना चाहबै, 13 नंबर गली में है। अच्छा, 13 नंबर कपड़ा वाला दुकान के बगल में है। है, अहाँ पता कहि दियौ ने अपन, जे बहुते लोग छै जे मिले ला जेतै, की हेतै? अहाँ जे छै लिट्टिए समोसा खुआ देबै, हवेली पे आ पागल जाना। तरकारी, बुझलहुँ? हवेली पे आ जाना। बहुते आदमी लिखै छै हिनका मिलऽ के लेल जाय के छै। कहि दियौ हवेली पे आ जाना। हैं? Golden button Ganesh ji, good night ji, good night. Good night. तऽ हम सब चले के आज्ञा मांगे छी, फेर मिलल जेतै और बहुत जल्द नया नया वीडियो लऽ कऽ फेर अपने सबके बीच जरूर मिलब। शुभ तब रात्रि। तक जाय के आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।